जय मिथिला। टिंकू झा आत्मनिर्भर मिथिला में शुद्ध मसाला के अहाँ ताजा खरीदू और एतहि पिसा लिअ। बेनीपट्टी में आइ हमहूँ आयल छी। एहि जगह पर मिर्च, धनी, हल्दी, तेजपत्ता, सरिसो और ई सब मसाला सब छै और ताजा ताजा मसाला तेल सेहो अहाँ पेरा सकै छी एहि जगह पर। देखियौ, बिका रहल छै और लाइन लागल अछि पीसऽवला। की नाम अछि यौ अहाँके? नाम की अछि? छेदी यादव। हाँ, छेदी यादव। छेदी यादव जी, ई मसाला अहीं पीसै छियै? पीसै छियै हम। शुद्ध? आँय? जखने आटा तखने पीसै छियै? हँ। तुरन्ते, कोनो मिलावट नहि? कोनो मिलावट नहि। अहाँ सामने। चाहे घरसँ लाउ मसाला या एतऽ कीन कऽ अहाँ। एकदम शुद्ध, जहाँ जेहन रहत तेहने रहत। जेहन रहत ओहने मसाला रहत। तेहने। आ एतऽ जे खरीद कऽ पीसबै छथि? आँय? एतऽ जे अहाँसँ खरीदै छथि धनी, हल्दी, ओ केहन रहैया? बढ़िए रहै छै कि। सामनेमे जे पीसै छियै, साफ रहै छै? साफ। देखियौ, अहाँके हम देखबै छी। ई हल्दी, हम हल्दी लेलहुँ हँ। देखियौ, धनी छै आ बढ़िआँ दानाके और ई पीसबा लेल लाल मिर्च। देखियौ, पिसा रहल छै। एहिमे एहिमे देखियौ, पीसै छै तेलके। अहूँ पिसबा एलहुँ हँ बौआ? आँय? की नाम छौ? केशव कुमार। हाँ? केशव कुमार। केशव, तहूँ पिसबा लेने रहऽ? आँय? मसाला पिसबा लेल? नहि। तब अच्छा, अहाँ यौ, की नाम है? बजरंगी मुखिया। हाँ? बजरंगी मुखिया। बजरंगी मुखिया जी, अहाँ कथी मसाला पिसबा ले लेलियै? हँ। कि पीसल मसाला ले ले लेलियै? कथी ले लेलियै ना, पीसल मसाला या पिसबा लेल मसाला? पिसवा लेल लऽ कऽ एलियै। देखियौ, कनि आवाजके मशीन चलै छै। ई देखियौ, ई हल्दी पिसलाके ई मिल छै। इधर ई दोकानदार छथि, बैसल छथि। ई तेलके छै। देखियौ, तेलवला पेरै छथिन। हमरो नम्बर छै। हँ हँ, नम्बरमे अहाँ लागले छी अहाँ। लागल छी। कते टाइम लगेबै? ज्यादा नहि, 10, 5, 8 मिनट। 5, 7 मिनट। देखियौ, ताजा अहाँके देखबै छी हम। कनि एक देखियौ, देखियौ, पानी निकलि रहल छै एहिसँ। पीसऽवला लाइनमे खड़ा छथि काफी आदमी। अहूँ छियै पीसऽ लेल, पिसबऽ लेल मसाला? नहि, अहाँ दर्शक छियै। देखियौ, जँ मौका मिलए, बेनीपट्टीमे विद्यापति चौकके पासमे ई दुकान अछि। बाहर हम देखा रहल छी। ताजा शुद्ध मसाला खेबाक हुए तऽ आबि कऽ 5 मिनट